कोन करम हम कने रहियै जेहन से हमरा बियाह भऽ गेल। आँय चल, नाम के घर वाला है, कोन ओकरा पर हम छियै? छियै तऽ हम मंगला पर। अगर ई नहि रहितै तऽ हम रहबो नहि करती। बुधनी। कहाँ छलही तू एते देर से? हम हम कहै छी कि मार्केट गेल छली, बाजार। हम कहै छली कि हमरा से पहिले तू रहबी पहुँचल आ तू हमरो से लेट कऽ के चलि एलही। ए, हम आवे वाला छलियो, लेकिन लेट भऽ गेल, कन चलि गेलै मोटरसाइकिल पे तेल भरावे ला। की कहियो, हमर तऽ तेहने घर वाला तेहने ससुर हो। खैर, ओ सब छोड़, अपना दुनू ठीक तऽ सब ठीक की? हाँ, ओ तऽ छेबे करे। और सब? अपना दुनू के तऽ ठीके छै। हमरा तोरा बारे में ओकरा नहीं ने पता हो, तोरा ससुर के से के? पता तऽ नहीं है। आब पते होते तऽ कथी कऽ लेती? हमरा दुनू के एकदम चोरा डोला कर रहै छियै, चाटि कऽ रखै छी हम। से नहीं ने बोलै छी। एगो बात हम तोरा कहै छी, 100 दिन के चोरी एक दिन पकड़ल जाइ है। ए, तू डराई छै कला? कुछो नहीं होए वाला है। बुढ़वा है तऽ बुढ़वा के अगर हम छोड़ कर चलि जेबै तऽ दुनू के देखभाल के करतै? रोटी बना कऽ के खियतै? कुछो नहीं करे वाला। फिर भी लेकिन अगर कोई देख ले, तो सब दिन चोरी छुप के मिले ला आबै छी, कोई देख ले तो बहुत अथी भऽ जेतौ। सुन ना, एगो बात हम तोरा। कौन? आखिर कते दिन तक हमसब छुप छुप के मिलैत रहबै? तऽ हम की चाहै कहै? छियौ कि हमेशा के लिए तू हमर भऽ जो, बुझली? लेकिन केना अब हम शादी कऽ सकलियो? लोको की कहतै? अरे, लोग की कहते? कुछो नहीं हैं। सिर्फ नाम के लिए ना शादी तू ओकरा साथे केलही की? ओ तऽ ठीके बाकी सब कहै कुछ छी। तऽ हम ना पूरा तऽ केलियौ। देखी ना, तऽ ओ अपने नहीं जिए वाला है, बुझाइ छौ। आइए काल जतो जतो नहीं हो। अरे, जिए वाला नहीं। ओहि के दुआरे हम दवाई बीरो सब छोड़ देने छी कि जल्दी मरि जाए। सुन ना। केना? हाँ। उ जीबे करते, वो अभी नहीं मरतो। नहीं, नहीं जिए वाला काल बुझाइ छै। हो काल आ छुप छुप के मिलबही आ कहियो धरा जेबही तऽ फिर की कहते ना बात। तैं दुआरे रास्ता में जे कांटा बनी हो, ओकरा सीधे साफ कऽ दी, फिनिशिंग। की कहै चाहै छी तू? केना शादी कऽ लियौ हम अभी हम सब? ई कहै ला चाहै छियौ कि अभी तोर सैं हो जिंदा आ तब दुनू गोटा मिलै छी। कोई देख लेतै गाँव समाजमे तऽ की कहतै? ना ना बात। ओ तऽ तोरा सही सैं के बात। जे खत्म कऽ देबै ने, रास्ता से हटा देबै ने। की फसाई के? हाँ, तब दुनू आदमी हमेशा के लिए एक भऽ जेबै। ओ तऽ बहुत अच्छा आइडिया तू सोचलियै, लेकिन केना करबै ओकरा? करी सब हमरा दिमाग पे छोड़ि दे। चल, हम खाली तोरे करिहे। पर छोड़ि देबी, हाँ। तू हमरा खाली साथ दी। हम तऽ हमेशा तोहर साथ छियौ। केहन बात कहै छी? तोरा नहि साथ देबै तऽ हम देबै केकरा? हाँ, तऽ सुन ना। हाँ। तोहर ससुर जखनी अगनामे नहि रहतौ ने, तू हमरा बोला लिह अपन। ठीक। की? हाँ, ठीक, तऽ जाइ छी। आइ आइ प्लान रखबिही? आइ प्लान रखै छियौ, लेकिन काल्हि कहीं बुढ़बा बेटी यहाँ जाय वाला है। जाय वाला है? हाँ। ठीक हो, तऽ काल्हि के प्लान रहे दिही। हाँ। बौआ। हाँ बाबा। हम जा रहल छियै दाइ गाँव, बुझल? गाँव गाँव जाइ छ? हाँ। ओरिया ओरिया के रही। ठीक है, जाओ। टाइम पर दवाई खाइए, बुझले? ठीक। हाँ। ठीक, सतुआ पी के हम दवाई खा लेब। हाँ, सतुआ सब पी लिह। हाँ। तब दवाई खइह, बासिए मुँहे नहीं खइहे। नहीं, बासी मुसी नहीं खावा। हाँ। जा। जाइ छियै। जा, टेम्पू धर लिया, टेम्पू चौक पर। ठीक है, हम टेम्पू पकड़ लेबै। जा। तू खाली ओरिया करे है। लागै तोरा छै पर बुढ़बा जाइ तृष्णा छै। लागल रहत। जाइ छथिन बाबू? हाँ कनिया, जाइ छी। तऽ ठीक छै, तऽ अगर दीदी ज्यादा जिद करथिन तऽ रहि जैथिन एक दिन दू दिन, आ नहि तऽ साँझमे लौट जैथिन। कनिया, हमरा तऽ जाइयो के नहि मन करे है। नहीं नहीं, जाइथिन की। अब की एते करिए? दिन पर फोन कलखिन हँ तऽ जाकऽ भेंट उट कऽ लेथिन तऽ ठीक रहतै। बेटी दामाद वाला बात है, आब बजल के आ नहीं जे है सेहो नहि बनै है। हाँ हाँ, ओ तऽ ठीके कहै छथिन। कनि बौआ के देखैत रहबै, टाइम टेबुल खाना देबै, दवाई देबै। केहन बात कह रहल छथिन बाबूजी? एते दिन से हम ही नहीं देखै छियै तऽ के देखै छै? कोई दोसरा? नहीं, से आँय? तऽ सही है। तऽ उहे ना, हम छियै तऽ हम देखबे करबै कि चिंता नहीं करथिन। घरे के एको बेर ख्याल वाल नहीं करथिन। अच्छा से जैथिन, अच्छा से अयथिन, ठीक ना? ठीक है। कहते दीदी रहला तऽ एक दिन दू दिन रह जैथिन। देखै छियै, जाइ छियै, हेतै तऽ बियान बेने चलि आबऽ। अच्छा ठीक बाबूजी, जैथिन। ठीक है, ठीक से देखैत रही है। एकदम अच्छा से देखबन, चिंता नहीं करथिन। आब भेलै हमरा मौका, आब मौका मिला। अभी हम फोन करै छी। देखैत रहबै सड़ल पाकल के। कहाँ घिना गेल छै हम एकर गोस्ता करिते करिते। मन तऽ करैए कि हमही घर छोड़ि कऽ चलि जैती, लेकिन की करू? एना जेबै तऽ लोक कहतै कि मौगी देखी दोसर बियाह कऽ लेलकै। ठीक है, मंगला आइडिया देलकै, सेहे करबै हम। रिंग तऽ जाइ छै। हेलो। हेलो। हाँ, कहले कि हमर ससुर चलि गेलै, या ना जल्दी जल्दी, 5 मिनट के अंदर भैया, अभी कोई नहीं हो। ठीक। घिना गेल छी हम लेकिन एकर गोस्ता करैत करैत। की करू, नहि करू, लेकिन आइ छुटकारा पा जेबै। आइ के बाद हम दुनू गोटा एकदम पंछी के तरह आजाद भऽ एकदम जेबै बुझाइ छै कि हम आजाद भऽ जेबै तेना। आ रास्ता के कांटा के एकदम साफ कऽ ए। देबै। की कहियो? ये देखलियै? ककरा संग मिलै छियै? कहलियौ ने, सरलग पाकल है तऽ ओतबे दम है, ओतबे चाल चलबै छै। ककरा संग मिलै छियै? कहि दे। जाने चाहै छी केकरा से मिलै छियै? हँ। तू तऽ हमर नाम के घर वाला छै, असली घर वाला तऽ हमर ई है, बुझली? ई हमर असली घर वाला है। फिर देखो, बुझली? ई बात ठीक नहीं कर रही। सुन ना। बाबू की हमर ठीक छै की खराब छै से आइ हम फैसला खुद तय कऽ लेबै। हम्म। टेंशन नहि कर। तोरा कला टेंशन होइ छै? एहन मुक्ति कऽ देबो ने कि तू दुनिया में जते भी टेंशन सब कुछ तोरा खत्म भऽ खत्म जेतै। भऽ जेतै एकदम कभी नहि। मुक्तिए भऽ जेबो। देखो, बाबू का कह देबो, हम सब तम बात कह हाँ, तू देबो। तोरा जकरा कहे के मन तो सबके कह दिहे। तू रुक लेकिन ना, अभी एकरा टेंशन खत्म कऽ दै छी की? एकदम हाँ। ये देखो। बाप रे, हम नहीं, लेकिन देखो बा, हमरा डर लगैत रहे जो नहीं कुछ करिए। तू साथ देबी तब ना की? हमरा कसम। पकड़ पकड़ ना गे, पकड़ पकड़ ना गे, गर्दन पकड़, मुड़ी पकड़ ना। जा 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 जा। हाँ हाँ, दही दही दही। छोड़ दे, हट जो। अब हमेशा के लिए दुनू आदमी एक भऽ गेलै की? सही बात, लेकिन तोहर प्लान के माने पड़तै कि तोरो की प्लान रहै छै। हम करबै। साँपो मरै छै, लाठियो नहि टूटै छै। टूटै छै। आ पता कनिया। बुढ़बैया गेलै। कनिया, ई के है? ई ई हमार मामी के बेटा छै बाबूजी। आ हमरा बेटा के की भेलै? बाबू, हम नहि जानै बौआ, छियै की भऽ उठ ना। गेलै से। अरे बीमार छल, बुझाय खत्म भऽ गेल, चलि गेल दुनिया से। ई की बाजि रहल छी अहाँ? हमर बेटा हमरा छोड़ के नहीं जा सकै। सब दिन अहीं के पकड़ने रहत? हमरा छोड़ के नहीं जा सकै हमर बेटा। ए बेटा, तू उठ, तू उठ ना। तू केना हमरा छोड़ के चलि गेला? तू उठ ना। ना भी लगा दे। तू हमरा छोड़ के केना चलि गेला? देख खाली बुढ़वा कथी सब करै छै की। किछो नहि करबै। हे बाबा, ई दिन की, ई कोन दिन देखै छी कि हमर बेटा हमरा छोड़ के चलि गेल। ऐसे बढ़िया तऽ हमरा लऽ चल तू, हमरा बेटा के रह दै तू। हमरा कोन कोन पाप लागल चल से हम चलि गेल चलू अपना बेटी ओतऽ, अपना बेटा के छोड़ के चलि गेलहुँ अकेला, आ ई दिन देखै छी। बेटा, उठ ना, उठ ना बेटा, बेटा उठ ना। कनिया, की भेलै? जल्दी अहाँ बताउ ना। बाबूजी, हम नहीं जानै छियै, हमे तऽ नहीं बात करबे लागल छलियै मामी के बेटा तऽ कहले कि रह जो। देखियौ, खाबे अब जे जाइए। चलि गेलै से वापस नहि आयत, की बुझलियौ? नहि। एकर समय एतने दिन के छलै, उमर एकर एतने दिन के छलै, ताहि दुआरे ई चलि गेलै तऽ आब वापस नहि आबै वाला। नहीं, जरूर एतै। ई हमरा छोड़ के नहीं जा बाबू साहब सकैया। रहथिन ना। ई हमरा छोड़ के नहीं जा सकैया। हे भगवान, हमरा बेटा के लौटा दऽ, हमरा बेटा के लौटा दऽ। हमर बेटा हमरा छोड़ के नहीं जेतै। सुन ना। उठ, उठ ना बौआ, उठ ना, उठ ना। चल, बाँस सब काटि के लाबै छै, एकरा जला बुढ़वा देबै। कनि शांत हो तब ना, कनि देखी ना बुढ़वा की करै छै, तकर बाद जे होतै से तऽ होबे करतै। हे भगवान, हे भगवान। कही ना जे चलि गेलै से वापस एतै दोबारा? हे भगवान, हे भगवान, हम अहाँके धर्म केने आब तऽ हमरा बेटा के हमरा बचा लिअ। एहनो कहीं भेलै जिंदा कऽ बाबूजी? दिअ। हे भगवान, मरल हम कुत्ता अहाँ से घास कहली है मांगब। अरे जे चलि इएह गेलै से विनती वापस करू, थोड़ी हमरा एतै। बेटा के लौटा दिअ। भगवान नहि जानै कि एकर एतने दिन के औरदा छलै। हमरा बेटा के बचा लिअ। ई केना भऽ गेलै? ई तऽ सुखबै लगलै आब। देखै छी, साँसो चले लगलै। उहे तऽ, तू केना करा लिहियै तो से? बोलियो जे अच्छा से मारे दी तऽ बौआ। कही जे भऽ गेलै, मरि गेलै कहाँ? आ देखी तऽ बेहोश भेल छलै गे। उठा ना, उठा। गे माय गे। उठा। बाबू। हाँ बौआ, देखियो, हम चलि एलिया, चलि एलिया, दाइ गाँव से चलि एलिया। हम अंगना में किया पड़ल छै बाबू? हम की जाने, हम ई तऽ तऽ पूरा अखन एलियै अच्छा से तऽ ठीक भऽ गेलै। देखलियौ। लेकिन जे लखबा मारने छलै सेहो सब सही भऽ गेलै, मुँह टेढ़ छलै। बाबू। बाबू। कहा न, कहा न। हाथ हमर नहीं थरथरा है बाबू। ठीक भऽ गेल हमर बेटा ठीक भऽ गेल। अहाँ ठीक भऽ हमर गेलियै ना? बेटा ठीक भऽ गेल। हाँ बाबू कहलखिन, कहने छलियै ने कि बेटा हम ठीक कहलहुँ ने अहाँके कनिया हमर बेटा कुछ ई नहि भेलै। हम कहै छलियै हिनका कि बेटा ठीक भऽ जेतै, नहि कहलखिन। आ केना नहि ठीक भऽ जेतै? अहाँ लए तऽ हम करवा चौथ करै छलियै या ना? करवा चौथ करवा संगे करवा गे हैं? हमरा खातिर तू करवा चौथ करबे हैं? तोरा सन के बात चला औरत अपन पति के पति ने बुझ रहे है, दोसरा संगे रंगरलिया मनबी हैं? दोसरा संगे रंगरलिया गे हैं? बौआ बौआ पति के कनिया के बुझली किया के मारै नहीं छह? रहे त तू जे फायदा उठालबी के मरवा के बजा के हैं? बेटा क्या छा क्या छा तू? सुना ना, किया मारे छह कनिया के? आय बाबू तू बात के नहीं बुझै छ। यहाँ बात चलन औरत जे है पति के जे मरवा दै है, बुझलक? ई मर्दावा जे है एकर लभर भेलै नहीं है के कखन आ बार बार आके भेंट करै छलै आ हमरा जे रास्ता के कांटा के हटाबे दुआरे ई हमरा गर्दन चाप के मारलक हन, लाठी पर लाठी चढ़ा के मारे के कोशिश केलक हन। ई तोरा मारलक? हाँ हाँ, आ इहो ढेंचा साथ में इहो ये छोड़ के नहीं, ये माइक ई के मार। पकड़े पारा ऊंचा पे पर हैं? चलो चल के औरत हैं? चलो चल ये के माइक, ये माइक, ये माइक। औरत। चल छोड़ दी ना। के तो अल्लाह शर्म में हो गए। अरे बौआ कहल के हमरा मामी के बेटा है कौन बेशरम औरत हैं? बेहाया देखक बाबू, हम एने बुझै औरत हो छलियै। जाए घर में जब पति के पति ने बुझे दूसरा यार संगे रंग रलिया मनबै है। अगर हम सही सलामत हम घर नहीं जल्दी चलि अयतू एतियो तब तऽ तू कतौ भऽ के नहीं रहिते, हम अपने बेलल्ला भऽ जैतू। उ तऽ माय के कहक जे हमरा खातिर उ खरजितिया खरजितिया केने छलै, ताहि दुआरे आइ हम जीवत छी तो सामने में, नहीं तऽ कखनी ने मारि दुनू विचार कऽ, कखनी ने मार दी, तखनी दुनू मारि दी, मारि दी तोरा विचार कऽ। हमरा मोन खटकै छै आब रास्ता में हमर बेटा के कुछ है, ताहि दुआरे हम ओतऽ अटकलू नहि, हम भागलू बाबू। आ देखै छियै तऽ तोरा ई किरदानी केने चलो सब। एकरा कह के एतऽ से निकलि जाला, एहि घर में हम किन्नौ ने एकरा रहै देबै। चल बुधनी चल। की समझै छी तू? जे गलती हम अनजाने में कऽ लेलू दोबारा गलती कऽ लेब, ऐसन कभी नहीं भऽ सकलू। चल जो हमरा अंगना में से। बुधनी तू के की बाज रहल छै? हाँ हम हमरा अभी होश आइला। फेर नाटक पर छा दे, फेर नाटक पर छा। नहीं हमरा से गलती भऽ गेला, हम माफ कऽ दू। हम नहीं समझै छली और अहाँ केहन बीमारी देख कऽ हमहूँ बहकि गेल छली। चल निकल हमरा अंगना से। ठीके लोग कहै छै कि पति ही परमेश्वर होइ छै, पति के चरण में ही चारो धाम होइ छै, लेकिन हम नहीं समझल छली, हमरा बहकावा में आके ओकरा हम बहकि गेल छली। छी अहाँ की समझब? अहाँ तऽ एगो मंगलसूत्र के कीमत नहीं समझै छी, चुटकी भरि सिंदूर के कीमत नहीं समझै छी, अहाँ की समझब? नहीं अब हमरा से गलती नहीं होती, जे भेल से भेल। अगर जे हम ठीक टाइम पर नहीं अयतू तऽ हमर बेटा हाथ से बेहाथ भऽ जेतै। के केरा पर भरोसा करते बाबू हैं? जब ई पति के पति ने बुझलकै तऽ केना लोग भरोसा करते एक दूसरा पर? देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, ई वीडियो हम अहाँ सबके मनोरंजन खातिर बनेलिए, एकरा अहाँ सब दिल पर नहीं लेबै। अरे पति ही परमेश्वर होइ छै, पति के चरण में ही चारो धाम होइ छै। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुंच सके।